तोड़िए देबो एतै से तोड़ू, एतै से तोड़ू, एतै से। हैं? बुझाइत रहै छै हरदम कथी एकरा हँसी ठट्ठा कथी हँसी करै छी एकरा मालिश लाज करै छी कि समझला। देह जाते छी कनी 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 हरुआ दै छियै हाथ पैर के कियाकि भरि दिन धान काटि कऽ आबै छै ने से देह एना ज्यादा सुता डंडाइ के छै एना सुता के एकर टांग पकड़ी अरे मंगला अरे ममत नहीं लगे जो अरे तोड़ दही मियाँ, प्यार अरे अरे मियाँ, मत कथी के लगते के मत कथी के लगते अरे मंगला हाथ अरे के उल्टा देबो तोड़ देबो तोड़ देबो हाथ के हम उल्टाइए देबो हाथ कोन ओकरा ससुर- ओकरा ससुर दही ने, ओकरा मर ससुर गेलियो गो डर मर गेलियो गो भर तो होबे नहीं करे हम नहीं कर डर गए मर नहीं जा होई हो मंगला अरे मर गेलियो मियाँ मर नहीं जा होई हो अरे मार मियाँ मैं होबे मैं तू तो गलती कर देली हमरा जन्मा के हमरा ऐसन बेटा के जन्मा के मैं होबे आब ई नहि कही जे तू ओकर माय छियै ने माय तऽ तही दिन तू खत्म भऽ गेलही जाहि दिन तू हमरा आनि कऽ एकरा लग आनि देली आब एकर सब कुछ हम छियै बस तोरा एहि घरमे झाड़ू पोछा लगबै दुआरे रखने छियौ नहि तऽ कचरा के लगा डब्बा मे देबै कऽ कनिया। कहिया तरम फेकल रहितियौ जे जे कभी से से क्या तो तऽ कहिया आँय आइए से कर। कते दिन निकलि गेलै देख सूर्य कतऽ से कतऽ गेलै आ भरि दिन खाइ छियै पड़ल रहै छी सुनू ने हमरा माथा दुखाइ छै आ उठि कऽ हम खाना बनेलियै ई एहन हम एगो जाइ छै करे लगो जाइ छै बोले जाइ छै जाइ छै जो जाइ छै जो माल जाल के बाहर निकाल एगो एगो जाइ छै जाइ छै जल्दी मार मार तोरे बुते मनसाई सुन जाइ छै अंगना बोले जो जो झाड़ू लऽ के जाम दूरा पर आइया ये आ जब तक पूरा काम नहीं निपटतो तब तक तू घर में एंट्री नहीं देबही जे कह देली अगर घर में एलही बिना काम धंधा कैले फिर सोच ले तोरा ई हाल करबो जे कोई नहीं करे निकल कर दे से करबै गा निकल बाप रे बाप मारि खाइत खाइत थेथर भऽ गेलै लेकिन आदत एकर नहि सुधरै तब एकरा सम्हारने रहै छै ने असगर तऽ हमरा बुते होइते नहि रहैया ने घिचाइत रहैया ने मारने ओरिया हँ तोरा भरि दिन खाइ आबै मारे थोड़ी आबै हौ केकरो से नहि जीतै छै गाँव घरमे सब तोरा उठा कऽ बजारि दै हौ सुनू ने ओ सब छोड़ खाना पीना भेलौ हँ भऽ गेल छै ला जल्दी खाना ला भूख लागल है आइ नहि देतै पाइ आइ तऽ नहि देतै ए एम्हर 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 कनि कातमे कथी कथी कातमे आउ हैं तोहर बाबू जे कमा कऽ रखने छल खजाना हाँ ताहिमे से तऽ आनि कऽ हम पाइ नहि देने छलियै आँय हमरा तऽ भेल जे बाबुए के खजाना में से देने अच्छा बाबुए के खजाना में से हाँ। ताहि लऽ कऽ मन होइ छै जे पचा लियै के पचबै वाला बात नहि बाबुओ के खजाना में से देलखिन ना तैयो हिनकर दऽ नहि देबनि। नहि बुझलखिन? तोहर बाबू वाला खजाना में से तऽ आनि कऽ नहि ने देने छलियै अपन कमायल छलै पाइ तऽ के से याद कहथुन ना जे अपन हाँ। देबन 10 दिन में पाइ दऽ देबन बुझलखिन अच्छा आ ताबे लिपस्टिक लिपस्टिक ई सब हमरा किनो में कम भऽ जायत सएह ने ए बुढ़बा बुढ़ोरा मुंह से भर के बाजल करो से कायदा छी अखने हम ए, नहीं, पाइ जे- लिपस्टिक लगबै छी ए। अपना पर अपना से के कमाए कि तोहर के तोरा दिया ए तोरा से के तो इना लुती लागल छौ गे तोरा ए, लुत्ती पी के लागल छौ, ओंगराल तोरा रहै छौ फसल छौ ए, खल्ला ढुकल छौ एनाहिते ढुकल रहतौ बुझली हे सुन ना हमरा अलावा गाम में कते से ठगने छी के ए, बाप रे तोरा से नहि ने ठकलियो रे हे। बुढ़ौरा तोरा से नहि ने ठकलियो पाइ से कह ने मंगै- पहिले पाइ मंगवा के तू की करबै लिपस्टिक लगेने छे देख- तू हाथ पकड़बे बुढ़ौरा तू हाथ पकड़बे हमरा हैं? तोरा हम देखा दै छौ अखने की होइ हे, छौ कथी अपना देखा मने? हे? हम्म? कथी हे, देखेबौ? छम- की? एते- एते बलगर हमरा। ओकरा बलगर एते बलगर हाँ, हमरा। हे? हाँ, अपना ने बलगर तोरा ले हम्म? अपना ले अपना ले की तोरा बुझा हौ बुढ़ौरा कहाँ के तू हमरा मारबे मार हो आ पहिले पाइ मंगै छै बुढ़ौरा पाइ मंगै छै एहिमे साइट हे, ये पकड़ी हम ये दाबि कऽ मार देलियौ आखिर हम की बुझै छौ तोरा तोरा हम प्राण गई, मैं गई। मैं गया बाप रौ मैं गया बाप रौ पाइ नहि देबही नहीं नहीं दबो पाइ तऽ नहीं नहीं दबो रे नहीं दबो पाइ असूल की बुझै छौ असूल कर ठोक दाम कर पहिले दाब रख देबो हैं? अही में दाब कर के तू मैं जे देबो। गर्मी देखाबै मैं जे देबो तोरा। गर्मी देखाबै छी पाइ हमरा काल्हि पहुँचा दे हमरा बुझलिही पावर भऽ गेलै हन। पावर? लए के दूध पियऽ पड़तौ फेर बुझलिही पुलिस बना देबो सब खानदान के जेल पठा तू बदर खसुआ बुढ़वा सारा दुआ के जवानी देखबै काकी छथि की भेल? काकी नहि छथिन नहि कहाँ छै बैठू की भेल कतऽ कतऽ रहै छथि सास देखथिन कतऽ रहथिन काज काम करै छथिन बैठथिन बड़ी दिन पर एलखिन हन हँ बैठथिन ने काम धंधा से फुर्सत नहि रहै छै कहलियै देखियौ गाँव एके छियै, लोग गाँव एके होइ छै, लोग अलग अलग रहै छै की। आब की करथिन, सब कहै छै पाँचो अंगुरी एक रंग थोड़ी रहै छै, अपना अपना समझसँ सब चलै छै दुनियामे। कहलियै जे सुनऽमे किछु किछु आयल हँ हमरा। सुनऽमे किछु किछु आयल हन? अहाँ कहऽ की चाहै छी, कहू ने। जे किदनी साउसके किदनी मारै छी अहाँ, तऽ अहाँ आ अहाँके घरोवला अहाँके नहि समझबैत बुझबैत छथि, किदनी दशा करै छी, नीक लगैए कहिनो? आँय, माय राखी साउस होइ छै। अहाँ साउसके माय बुझबै ने तऽ अहाँके बेटी बुझत। एहि सबसँ हिनाइ होइ छै। ई कहू जे ककरो घरमे फोरन पड़ै छै कि नून पड़ै छै, हम जाइ छी हुलकी मारै लए? देखियौ, आँय? हुलकी तऽ सब मारऽ जाइ छै, लेकिन ककरो कोनो सुपत कहि दै छै, ककरो नहि कहै छै लोक। से की जरूरी छै कहैके? हमर घर छियै, हमर से न तऽ अहाँके अहाँके कहऽ के मतलब कि हम घिये से न न, अहाँके कहऽ के मतलब जे अहाँ करै छी से नीक करै छी की? साउस के जे मारै छी, टघरबै छी, से नीक करै कहै छी? सरिया के एलियन हमरा लगन आ कोनो समझाबै कहत, हमही नहि, गाँव के कोनो लोग अहाँके कह, साउस के जे जे दशा हमरा जे करबै कहतै ओते तकरा कहबै मिरचाइ की के बुकनी नहि सब छीट आ तकरा देबै? छियै गू के नतीजा कहने वएह तऽ कहल, तकरा तऽ मिरचाइ के बुकनी नहि पड़त छीटतै। पड़त, भगवान देखतन। हमरा से समाज से छुपा लेबै, लेकिन भगवान देखैत रहै छथिन उगलाहा। जाओ जाओ जाओ। बुझली? जाओ, अहूँ देखैत रहब, उगले है संगे अहूँ देखैत अपनो रहब। कोख में जाई जन्मल हो अपना लए झाँकू। आ ओहिना अहूँ अपना के लए झाँकू, अहूँ हमरा के लए टांग झाँकू। धके ओदारत, बुझली? अपना ओदारत से आ भिंडी के तरकारी जकाँ लसर लसर ओहिना करत तहन अहाँके। अपना लए झाँकू, हमरा नहि समझाबू, जाउ हाँ, हमरा हम तऽ अपना लए झकते छियै। हाँ, जे जाउ। जेहन करबै सास ससुर के तेहन हमरा बेटा पुतोह हमरो करतै। केहन केहन आरती हाँ? देखबै वाली के तऽ ओहि देखै दिन छियै ला सब बार तैयार बार भऽ झपटै जाउ, छै। ओहि दिन ला सब बार तैयार बार भऽ जाउ, से झपटै कहै छै। छी। हमरा लए नहि टेंशन अहाँके अंगना में लिअ। आयल छी तै से ना तऽ हमरा अंगना में गेले छी तऽ नीक जकाँ ससार देने रही। कखनो हमहूँ ससारे देम कि कदीमा लग तऽ फाड़िए देम कि छोड़ि देम? कहै नहि छै चपरा सलमऊ के बात केहन सुन सरिया कर पाजरा में बैठे दोचिया के। हम पहिले जानतियै जे ला हमर सास के बारे में कहै ला तऽ हम बोरा दितियन रे, बढ़ने से झाँटा लगतियन रे। बताब, एहनो होइ है? अरे सुन सुन, फोने भेट गेला, तोरे वहाँ जाइ छलियौ। की है? कीर्तन होय हमरा यहाँ के? कीर्तन तऽ होइते रहो। आ कि रामायण गोष्ठी होय है? रे सब किछु महाभारतो होयो। अपना माय के जते मारै छी से तोरा उचित बुझाय ह? अच्छा, हम मारे छपरा माय के तऽ तोरा नहि उ अथी बुझाय ने? हम्म। आ तोहर जे भाई मारे हो तऽ तोरा बड़ नीक लगै हो, तोहर भौजाई मारे तऽ बड़ नीक लगै हो। अरे उ मारे तऽ के बुझे है? हाँ हाँ। घर में हम सैत के रखै छियै। नहि, तू सब मारे छी तऽ घर बंद कऽ के मारे छी तऽ लोक नहि बुझै है। अच्छा, छोड़। आ हम मारे छी तऽ पूरा गाँव गाँव हमर हल्ला माय भऽ गेलो जाइ। तऽ हमरा माय के गाड़ी बात देलको हन। किया ने गारि बात देतौ? तू किया तऽ शुक्र देतौ? करे मारलकौ नहि तऽ मारबो करती, बुढ़ार के बूढ़ के हड्डी तोड़ि देतौ। मतलब आइ काल्हि में भलाई नहि करे के चाही ने? भलाई कथी करे के चाही? पहिले अपन टेटर निहार ले के चाही, अपने पहिले सावधान रहे के चाही तऽ निहार दोसर के लैके कहे के चाही। मतलब तहु तेहने छै? तू केहन छै से पहिले बता ना। कथी केहन? हमर माय है, हमर घर है, हमरा जे मन होते से करबै, जेना मन हेतै ना रखबै, बुझली ने? ना रखो से, लेकिन एना तोरा नहि घर में करे के कहियो चाही। गेलो हम कहेला जे किया मारै छी तऽ तू हमरा केना कहै छी? चल। हैं? ठीक हो जो। कह जे गलती भऽ गेल, नहि कहब तऽ। एते जबरदस्त जे मारती हैं, कथी छियै? की भेल? के मारलक? की होतै, गाँव समाजमे जे रहै छियै अहाँ सब तऽ अन्याय के न्याय नहि दै छियै अहाँ सब, से पहिले कहू। की कहबै? बुझबै कुछ तब ने। नया अन्याय हम सब समझेबै आ बुझेबै किनको। की भेल की अहाँके? की हेतै हमरा? ई घंटी बुढ़वा नहि है बुढ़ौरा? हँ। आ से की कहै छै, ओकर पाइ लेने छियै हम 2000 रुपैआ। हाँ। तऽ पाइ लेने छियै तऽ हेतै तहन ने देबै लऽ कऽ, कि चमड़ा छील लेतै दऽ देबै लऽ कऽ। परसू अखन दरवाजा पर गेले रहै तऽ कहलियै जे अभी नहि छै, हिनका दऽ देबनि लऽ कऽ। आ तब अखन तक तू जे ओहिठिन उठा उठा कऽ हमरा बाजार लऽ के नीक लागै छन? जाइ छियै थाना पर आ केस करबै। हमरा सौंसे चोटो लागल है, अपना पिट्ठी हमरा छिला गेल है सबटा। ओ बात तऽ हम बुझलियै, लेकिन जे लेने छियै पैसा ओ देबै कि नहि देबै अहाँ? हँ, तऽ लेने छियै तऽ देबै। इहो इहो न्याय करै छै, तकर बाद उठा उठा कऽ बाजार से मौगी नहि नहि, हुनकर पैसा दऽ दियौ, जकर बाद जे हेतै से देखल जेतै। औरत के उठा उठा औरत पर हाथ उठाना तऽ गलती भेबे केलै, ओ तऽ बुझलियै गलती भेलै, औरत पर हाथ नहि उठबै चाही। हाँ। लेकिन जे हुनकर पैसा ले से दऽ दियौ। हँ, तऽ गलती भेलै कि नहि? तऽ गलती हम अमृता निकालि दै छियै, लेकिन हम गलती बाप रे बाप। ओ घंटी चाचा, प्रणाम। बड़ा परेशानी देखै छियै, की बात? अरे बौआ, भलाई के जमाना नहि छै। पर की भेल? ओ अस्थिर रह, अस्थिर एते अपसियांत किया जा? हमरा एकटा बात कह। हाँ। पैंच उधार ककरा नहि दै छै लोक? संसार में सबके दै छै, समाज में। ओ दतुगी नहि छौ, चुगलाही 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 जे कहै छै। हाँ, हाँ, हाँ। ए गोरकी मौगी एना के जे। हाँ हाँ हाँ, बुझि गेलियै, कहन तू। ओकरा 5000 रुपया देने छियै। तू देने रह? हँ। आइ बुझी तऽ कते दिन भऽ गेलै रौ, 2 बरस भऽ गेलै। अच्छा। आ 2 बरस ओकरा मंगै छियै तऽ 10 दिनमे दऽ देब। आइ जे मंगलियै से हमरा उठा उठा कऽ बाजार को तोरा पटकल क? हँ, बड्ड मारि मारल को। तऽ तू किछु नहि कहल ओकरा? ए, हमहूँ जा कऽ छोड़ि देलियै ने, आ छोड़बै ओकरा? हँ, छोड़े के नहि छै ओकरा एहन आदमी के। आइ अगर लोकके देतै पाइ आ पचा लेतै तऽ ई खराब छै व्यवस्था खराब भऽ बड़का जेतै ने। खराब समाज में कोई ने ककरो देते कहियो। हम तऽ मजा लेबे करबै आ लेकिन कनि हम अबै छी। हँ ओ मंगला नहि छौ? हँ। ओ मंगला ओहिठाम बड़का टेना मेना भेल छै, मारि पीट भेल छै, मारै छै मायके ओकर घरवाली। अच्छा, बुझलियै? ओतहि जाइ छह तू अखनी? हँ, कनि देखै छियै ने, आइ ओकरो ससारि देबै। तमसायल तऽ छेबे करियौ, आइ ओकरो तमसा। अच्छा ले चल चल चल। सबके कोखिमे की जन्मल बेटा, हमरा कोखिमे ई खुरपातर हमरा कुपुत्र जन्म लए लेल। कते दुख काटबै हम घरमे, बड़ मारैए हमर, खाय लए नहि दैए, नहि रहऽ दैए। एहन ककरो कोखिमे नहि दिअ। हे सुरुज नारायण, हे दिनकर बाबा, सात घर दुश्मनके एहन बेटा जन्म पैदा नहि दिअ। मंगला के माँ, ए मंगला के माँ कतऽ गेलै? की कहै छथिन? नहि छथिन कोइ। आ मंगला कतऽ छ? खेत गेलखिन। खेत गेलैया? हँ। आ साउस कतऽ छ? साउस ओ दलान पर हेथिन। आइ कए बेर ससारलहक हँ साउस के? ससारलहक? हँ। ई बाजऽ की चाहै छथिन? ए कहलकै जे ई नुआ कथी झपने छ? ए बेशर्म महिला सब जे छै मुँह नहि झपै छै जेठ लग। तऽ नहि झपै छै तऽ लथिन। हाँ तऽ लथिन। थापड़ मारि खाय लए जे एलखिन हँ हाँ। तऽ हमरा की जरूरी छै? अच्छा आँय? गाम में एते बरियार भऽ गेल है जे नहि, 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 थापड़ से मारबह? नहि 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 नहि, अखन तक साउसे के ससार लिए हन। हाँ। बुझाइ छै दू चारि गो जे गाँव में मौगी मर्दाबा छै, हाँ। ओकर बेटी पुतहु नहि ससारै छै नीक जकाँ, तऽ अपना खेत में भरि दिन धान कटै छै, तऽ आबै छै हमरा लग पिछड़ाबै लए, तऽ हमरा तऽ पिछड़ाबऽ आबै छै। पिछड़ाबऽ आबै छै? हँ, कियाकि तोरा हम हे के सिखल हे छियै। तोरा की होइ छै जे गाम में हम के सबसँ सिखल छियै। सबसँ पैघ हमही भऽ गेलहुँ? हँ नहि नहि, तू भऽ हैं? गेल ना पैघ, तू भऽ गेल नहि ना नहि, पैघ। तू साउस के मारबह आ समाज देखैत रहता? आ तोहर पुतहु जे हे। तोरा झाँटै छ तऽ हम जाइ छियै तोरा घर कहै लए? हाँ तोरा घर के मार कहलकै जे सरपंच बना सूप गेलियै। दूसरा के चलनी के जकरा 72 गो छेद। तोरे नहि, जकाँ, तोरे जकाँ जे टंगरी धऽ कऽ ओहिन पुतहु घिसियाबै छै टंगरी तोरा जकाँ। तोरे जकाँ। ए हमरा पुतहु सन भऽ जाय, ओकर पैर के जे छै से एना के जे चरण पी लेबही ने पिया तऽ ना। जीवन अथी भऽ जेतौ। पिया ना चरण, हे, कहि दै पैर छियौ झाँटै छौ, समाज पैर में झाँटै ई जे तू कऽ रहल छै ने, नीक नहि कऽ रहल छै। तू नहि कर हे, छी, तू नहि कर छी रे बंग पतरे, तू अंगुरी नहि कर छी रे। आंगुर नीचा कर दो। आंगुर नीचा की तू ए, हमरा दऽ देबो नीचा। एक थापड़ घीच। देखै देखै छी, हमरा थापड़ मारबी, हमरा थापड़ मारबी, हमरा अंगना घुमि घुसि कऽ तू हमरा अथी बतबै छी रे, रंगदारी रे। अच्छा, रंगदारी रे बंग रुक। पतरा। अखनी अखनी थाना के फोन करबौ ना, हाँ। तऽ अखनी रेप केस में फंसा देबो। तू हमरा फंसा तोरा अंगना में घुसि कऽ टोटी वाला तू हमरा संगे रंगदारी करबी रे, अखनी चोरी में फंसा देबो, समझ गेलही? थाना लऽ जेतौ तुरते पकड़ि कऽ बम अच्छा। करा दैमे। हम्म। थाना लऽ जेतै ना? अच्छा देख देख की करै छौ तोरा संगे। की करबी जने जने ना बम पता जने, अपना घर संभारबे ना कर छै, दोसर के चल छथिन पंचायती करे ला मौगी मर्दावा, दोसर के बमक पोता सब। एगो my गे, एगो बाप मर गेलियै। बाप रे बाप, हमरा पर पंचायत बैठेतै, बुझलिए? पूरा गांव के लोग हमरा तोरा पर पंचायत बैठेतौ आ पंचायत में हमरा तोरा जलील करतै। यौ एगो एगो मर गेलियै, एगो बाबू, एगो नहि मार गो, गेलही। एगो नहि मार गो। कहाँ मरली हन? मरबो तब ने मरबी तू, तोर मरबो तब हाय, ने, तब ने मरबी ओना नहि तू। कर, ओना नहि कर। हाँ? सुन, पूरे गांव में सबके हल्ला भऽ गेलै आ सामने जे पंचायत बैठतै, ऐसे पहिले बुढ़िया के मारि दै छियै। मौगी जे छै से आयल रहे हमरा से लड़ै लए। तोरा मौगी कहलको हमरा, करिकबा छोरा कहलकै जे ना बुढ़बा घंटिया बड़ा पुतक तऽ घंटी डोला दितियै नीक जकाँ। सबके कहने घुरे, सबके कहने घुरे, सबके कहने मारू घुरे, ना एकरा। सबके कहने घुरे। एगो my गे, मर गेलियै। बुढ़िया के मारि दै छै, बुझली? आ गांव समाज के लोग सब एते ने तऽ कहबै कि हार्ट अटैक केले बुढ़िया मरि गेलै टेंशन से। हाँ? सबसे बढ़िया रहतै।